बहिन के घर जाइ छियै मुरही लाइ बना के, मुरही लाइ बना के। बहिन के घर जाइ छी मुरही लाइ बना बना। गोर लागै छी बाबू। पेट नहि भरल है, जनरेटर छी ने? हाँ। पेट नहि भरल है, दौड़ के फेर एने कतऽ एलियै एते माल सामान लोड कए कऽ? जाड़ा के समय रे, कहलियै ओहिठाम जेबै ने दाइ लग तऽ सुतैके कहलियै, कनि तकलीफ हेतै तऽ अपन कमर तमर सिरौना तिरौना अपन लेने एलियै। एहिठिना की थमबही जे एहिठाम तू लेबही की? आब तू तऽ दैये भागि कऽ चलि गेलही तऽ एलही कथी लै लए? दैये लए रहबै आब। दैया लए की करबही? हमरे पेट में तू बजर खसेबही? आइ दिन से तोहर काम भए गेल हँ। तोरे जे काम टहल करऽ पड़तै करबै, तऽ की भए गेल? जिंदगी भरि के कतऽ तू हमरा से लड़े झगड़ कर चलि गेलही आ फेर दर बर्द नहि एतै एलही है। आबिते आबिते तू एहन तमसा तमसा के बात करै छी गो, तोरे काम टहल करबो की? हमर कोन काम टहल करबही? खाय लए पेट नहि भरे जब दौड़ कऽ आबै छी एहिठिना, जे जे मन होइ छै से से खेने फुरै छी घर आ दुआरिमे। गो, एना कथी तू बाजै छी गो? ये बरिये देब तऽ मुसरा हम तोहर तोड़े देबो। अंगना मे दैया छै ने? छौ आ नहि छौ, कोइ ठीका लेने छौ? जेना रह एकदम से बाप जलम देख नहि ने छै, दौड़ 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 आबै छै। अनटेटले हतो कला बात कर तू दैया के। ए, की हाल करै दाय, हमे चल गए। गौ खाय ले चल। बाप बाप कना करै छै बाप? निके रह, निके रह। दैया दैया हल्ला करे दे तते भपकै छै, एक महीना डेढ़ महीना से नहा नहि ने छै आ दैया या मैया केना पूरी। देखियो तऽ मेजबान, हतो कला बुढ़वा हमरा कते देखियो तऽ पहिले बजै छै, लेहा सोने के तब सामान तमान लए के दैया एलियै आइ कते बुढ़वा तखनी सब। भैया, कखनी एलियै? गोर लगै छी। निके रह। कखनी एलियै? अखनी आबिते छी। हाँ तऽ। तऽ ई सब कथी लए लए के चलो एलियै? ने अंगना भैया। जाड़ा के समय नहि बुझलह? रह दियौ ताबे एहिठिना कमर रहऽ दियौ। तमर लए के एलियै। एको रटा सामान अंगना नहि जाना चाही। जाड़ा बाबू महीना छै, ओढ़ै लए लाबलकै तऽ छोड़ू ने, हटाउ ने जल्दी। कतऽ सुतते जे ओढ़ते? हम अपना चौकी पर नहि सुतऽ देबै। बाबू, कते बजै छी भैया पर से कही तऽ, चल ने खाना खाय ले, खा लिअ तब अखन बजैत रही अपन भरि दिन। भेलो लगेली थारीमे? हाँ। तऽ चल कहबै। काटि देने छी भात गो। अच्छा, जाइ छी। रहू ने, एके दे खायब। बाप रे मेजमान। हाँ। ई नाच का लेलियै? हाँ, लबे लेलियै, नहि देखै छियै लबे दू छै। दूटा जना यऽ। हाँ, दू जाड़ देखै छियै ने आइ काल्हि कते बढ़ि गेल छै। बना लए लेलियै। हमरा देखियौ ने, बियाहेमे जे गेल रहियै देखने रहियै जे कमर इएह बंगला कमर लए के एलियै, एते एते बंगैर छै ओहिमे लए लेलियै। नीक केलियै, आब ओढ़ै लए जाड़ा महीना नीक हेतै। यहाँ खातिर नहि लेने छियै ई ये। हाँ। एतऽ यौ, एतऽ यौ, कहै छी। कथी? स्वेटर दए कहने रहू ने? हाँ। स्वेटर अखनी नहि आयल छै बाजारमे, चिकनका जे हमरा पसन्द के रहै ने। हाँ। अरे कुछो लए लेबै तऽ फेर यहाँके देहो गुना चेहरो गुना सामान चाही ने। हाँ। यहाँ कोनो सौंसे टोलमे ककरोसँ बेजाय छियै देखैमे, सबसँ नीके छियै, तऽ अपन हम घरवालीके देबै तऽ कनि चिकन चीज देबै ने, यादगार चीज देबै जे सब कहतै नहि मानऽ पड़तौ रम खेलना बौरियाके ये स्वेटर देखलियै, देखिए कऽ कते चितपट भए जेतै। हैया ब्लैंकेट लए लेलहुँ दूइटा, एकटा ई बिछबैवला छियै, एहिमे पैक यऽ ने से देह पर कऽ धए लेबै, धुनि फेकतै दुनू प्राणीके। ये ई ब्लैंकेट बड़ नीके छै, बुझलियै? दुनू नीक। बिछेबै बड़ी नीकसँ, बड़ी गदाल जकाँ लगतै। तरका ओढ़बै। नहि, तरका दीदी सप्तरी वाली दीदी के दए दियौ, ई अपना दुनू के तऽ ओढ़ि लेब। हे, यहाँ तऽ कुछो नहि बुझैत रहै छियै, मूडे खराब कए दैत रहै छियै। कते मूड बना कऽ आयल छलियै, तऽ कते दुईटा कथी हेतै कहू तऽ? दीदियो के घर में कमरे छै ने, तऽ एकटा बला एकटा के बिछेबै, एकटा पर सुतबै आ एकटा ऊपर से आ ओढ़बै। जकरा नहि छै से जाड़ में ठिठ रहतै। संसार के ठिका यही लेने छियै, एना कहि मनुष्य तऽ लिअ बजल जना हत। मने तना लए कऽ। कुछो नहि बुझैत रहै छै, धिये पुते नाहित बजैत रहै छै। हम तऽ नीके बात बजै छी तऽ। चलू, दियौ बाबूके खाय लए। नहि देबै ककरो, अपनो आरके राखबै घरमे। चल ना गो खाय लए। साफे केना ने केना करैत रहै छै। एते पैसा लगा के किनलियै से ओही लए, ओही सबके यहाँ यलवा बेलवा करे। अपना घरमे राखू एकरा। जाने है तो हटा की ले भैया। दैया के गोर लगै छी। यानी के रघु बा केना छै कहत हम सम ठीक छै भैया, तोहर गाँव ने केना छ? ठीके छै दैया, आइ जार में कहलियै जाइ छियै 10 दिना रहबै दैये ल, की करबै? आ भाना चलि एलऽ ले। असगरे रहियै। जा ने टांगा धुओ ने अंगना आबऽ खाना हेतै खाइ। दैया, ले चलऽ चलऽ, हम आबै छियै सामान सब। तकिया तकिया तो रहै ने, तू कैलो ने नहि एलह। जार में नहि बुझलह, जार में आब ई ने बैग नन जाइ छै, आब। बैग में हाथ सनेस निकालि लिअ। होतै। कते भाव कहै छै ने बैग तेग। ए कते दिनसँ नहि लेह नची। ए ए कहै तऽ तू नहि छी कि भए गेलो है दिन से तोरा धोतिया साया फेकै छी देह पर। मारे लगबी तऽ? बारे शुरुआते भेलौ हँ अखनी से। शुरुआते भेलै। जे जे मन होइ छै ये नहा सोना कऽ बैठबे केलहुँ हँ। देखै छी बूढ़ बकरी हुरार से ठठा जे केलही तऽ मुँहमे लाठी घोसरि कऽ मारि देबू। मुँह केहन लगै छै? जबी खा लो ने बनल जो नहि जेबी से। एतऽ बैठल ने रह, हम खा कऽ आबै छी। हम नहि खेबै। फेर कहै तऽ भैतिये देबो सौंसे लाठी मुँहमे। जा जा मन होइ छै सएह सएह कर। अतै ने नहि याद दैया गे। केना भदोस नाइत करने रहै छथिन, कम से कम कहथिन तऽ बान्हि देबै कि नहि? की करबै, बूढ़ सूढ़ छै, आब की हेतै ओते सिंगार पेटार कए कऽ? एक सिंगार छाड़ि दू पेटार नहि दूटा करतै तऽ भदोसे नाइत रहतै। एते कोइ करैत हेतै? कहियो ने फुलचोबी हमरा माथामे हाथ देने हेतै अथी बीरपुर वाली, कहियो नहि। हम करि दै छियै ने, भऽ गेलै ने। देख कऽ 7 बेर मुँह टेढ़ करै छलै। आ से भगवान कतऽ चलि गेल छै, किया ने गेलियै, गाम चलि गेल छै जे एकटा पुतोहु, हमरा पुतोहुके एकटा बाल कपाल नहि दै छै। मैया गोर लागै। देबे करतै, चिन्ता नहि कर। खूब खुश रह। भैया बैठ ने। बैठ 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 बौआ, बैठ। अखनी एलऽ? हँ। हँ, आधा घंटा होइ छै एलियै, दुआरे बुढ़बे ले रहियै बैठ कऽ गप सप करै के। अइ तऽ खाइ ताइ लए दह ने, पानि तानि दह ने, बैठ कऽ मुँह खाइ छियै ताकै मैया। छ। दै छियै खाइ लए, उएह हाथ गोर धोलकै। केहन कऽ मुँह कान सुखि गेलै? अखनी आबिते छियै, हमहूँ खाइ छियै। चल चल तऽ भैया खाइ लए दै छियै, चल। जाइ छियै दैया, खाइ छियै। हँ तऽ केना की, सब कुछ नीक छै सब ने? ठीके छै मैया, सब ठीके छै। कहलियै जाइ छियै 10 दिन रहबै दैये लए, आब जाड़ ठाढ़के समयमे असगर भनसा भात नहि होइए बनायल। हम तऽ कथी कहै छी माँ, ये भैयो जे बियाह कऽ लैतियै ने तऽ ठीके होइतियै। आ एहिठिना रहतै तऽ की हेतै? हमर दाना हँ खा कऽ मैया। देखै छ एहिठी काम धंधा भरि बिरपुर जरा वाली के करबै। बाप के देह में मांस एकटा नहि रहे, खड़ नहि रहे, ठेल देती तऽ भर दऽ खसे दाँती लैती। से हमर दाना खा कऽ तऽ उनटि गेलै। एते बाघ बनल छै आ जानि ई जम जर जमान हमरा एहिठिना रहतै 10टा टहल करतै। करबै ने, करऽ पड़तै ने। ककर अंगना छै मैया? हमरे अंगना छियै ओ की? हँ हँ ठीके कथी छै। लए जेतै, एहिठिन रहतै यौ। तऽ जे जे करऽ पड़तै करबै, खेबै, एहिठी रहबै। ले ले दह खाइ लए हेतै दह। मैया, हेतै, खेबै। हम आबै खायब छी। खेबै। हेतै। दाइ गे। हँ। कोनो चीज के तकलीफ नहि ने होइ छै एहिठिनी? तकलीफ की हेतै भैया, तकलीफ तऽ नहि होइ छै बुझलऽ, लेकिन ई 1-1.5 महीना से एकरा कोनो चीज कहै छियै ने तऽ हमर गपे नहि मानै छै, जेना बुझाइ है। मेजबान के? हँ, आ ओकरे बाद दीदिए के गप सुनै है, हमर गप नहि सुनै है। हँ गे दाइ गे। हँ। मेजबान कोनो कोनो सामान बाजार से लाबै छै तऽ तोरा नहि दै छौ? हमरा दै दै छै कि भैया, आ कोनो कोनो सामान आब हमरा जरूरते नहि रहै छै तऽ कथी देतै हमरा ने? तब देखली मेजबान के एक साइकिले सामान रो न जे न जा, ब्लैंकेट 2-2टा सेटे पर, स्वेटर 2-2टा सेटे पर, कंजपना रे तऽ माया रे तऽ ट्वीजर ककरा कहै छै से सब न जे न जे मेजबान लाबने रहै। तऽ दुआर पर हम देखलियै आ किया ने गेलियो। आँय, ओते सामान लऽ के एलै? हँ, भरि साइकिल रो दैया। बीरपुर बारी दाइ छौ ने? हँ। ओ दाइ कहबो केलकै बेचारी, कहलकै एकटा छै ने से दैयो के दए देबै, दीदियो एकटा लए लेतै। मेजबान तैं ने फटकारलकै ओकरा, कहलकै एकटा पर बिछेबै, एकटा ओढ़बै, एकटा सिरौना कतऽ रखबै। ठीके छै भैया, छोड़ो ने तू बात सब, ओ हम देख लेबै। बड़ी हम तोरा खाइ- तकलीफ लागल बात सब सुनि के दाइ हमरा। चिंता नहि कर ने, हम छियै ने, हम सब सम्हारि लेबै। हम तोरा खाना खाइ लए दै। ले ठीके छै दाइ। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।